के किया ने तू फोन करै छी किया ने तू फोन करै छी हैं कहिने तऽ छलियै आइयो सुबह में कहने रहियै जे बाबू कहलकौ? पैसा दऽ दो ने की कहलको रुपया देमे माया लगे हो ई काची निकले हो बाबू जे तऽ काम करै छै ओ पैसे नहि देलकै हन बाबू के तो कहलकै ओकर हम ठीका रखने छियौ हैं मरबा पर हम रुसलियो जे कहलकै कि आठ ना के अंगूठी दे मेहमान मरबा पर हम रुस फिर रहली आ से हमर हाथ एकदम सुने अंगूठी हमरा नहीं देलको तोहर बाप में हैं कहै तऽ छलै जे देबै पैसा आर होइ छै कहिया बूढ़ भऽ जेबै तहिया देतै बूढ़ भऽ जेबै तहिया देतै गे। तहिया देतौ ककरो बेटा के चूल्ही पर लगा दियै बूढ़ भऽ जेबै तहिया देतौ हैं एते आदि जका कचका हरदी जका कुचै छौ लेकिन ई भेजा में नहीं घुसै छौ तोरा हाँ कर्जा मांगे छौ बाप से बोहक पोता से इहे हर सता सुविधा हो नीक जगह ससान हो उधर कहाँ भागै छै उधर कहाँ भागै छै उधर कहाँ भागै छै उधर कहाँ भागै छै हाँ? ई सुन तऽ अखन आबै छलियै तऽ हमरा गाँव वाली कहैया कि हम देखिए वहाँ कहिए कि हमरा बेटा के करिया के बियाह नहीं होता है बियाहो भेलै फटफटी देलकै या करे जे हमरा बुझाइत रहल तत्काल तऽ मन होइत रहल की की करू? तखन तऽ हमरा बुझाइत छल की करू? एतना सुंदर बेटा के हमरा गला फंस के रख देलक एकर बाप हाँ? गे डर नहीं होइ छौ तोरा डर नहीं होइ छौ आँय? डर नहीं होइ छौ डर नहीं होइ छौ देख बहुत भेलै आब तू की कर बाप के फोन करही कही तू अपन करेजी बेच के आना तोरा माय के बेच के लबौ बहिन के बेच के लबौ लेकिन हमरा चाही हमरा चाही आ सुन एकटा चीज हमरा बेटा के चैन अंगूठी सकारले रहू मरबा पर उ तऽ फोन पर बेटा हमरा कहलकै रूसल रहू कहलकै माय गे मान जाइए कहलियै बेटा मान जाइए बियाह भऽ गेलै तऽ ये देतै कोनो बात नहि छै तऽ की बुझलकौ की बुझलकौ गे नहि देतौ ना थोड़ी सुने वाला है जल्दी फोन कर सुन ना भीख मांगे छौ तोरा बाप से सकार ने छौ से मांगै छियै धचिया जमा गछल के रुपैया सोना से हम मांग रहल छी अगर नहीं गछती को जल्दी फोन कर फोन कर मोहक पोता सकारा दिन सकार लेलक आ बेटी के बियाह भऽ गेल तऽ समझलक कि हम डाल गोटी पास भऽ गेल छी गे रोटी बनाबऽ जानै छी तऽ रोटी के सान के आटो करऽ जानै छियै अहिना दिन रात कुचही बेटा रे तोरा ताल मिश्री खिया के ने पोसने छियौ अहिना एकरा कुच मारत मारत हमर हाथ में ठेला पड़ गेल कते मारियै मारते मारते एकरा सुखैनी धरा दही मरि जतै दोसर बियाह कऽ देबू जते जल्दी साफ भऽ जतौ ओते जल्दी तोरा दोसर बियाह कऽ देबू बेटा चल जल्दी कर जल्दी जाइ छी भेँट कऽ लै छी बहुत दिनसँ नहि गेल छलियै शनिचरी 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 गे निकलबो ने करबी घरसँ जा ई तऽ कानल खीजल लगै छै की भेलौ हन हँ की भेलौ गे बैठ की भेलौ कथी लए कानै छै हँ जब सारा चीज फाइनल नहीं भेलै तऽ कथी ले तू आर हमर बियाह करेलू से कह तऽ की आँय? भेलौ कथी भेलै कहै छै की जे खेत खा पारू आब मुँह थक चल जा भैंसी के आँय ए, कथी कहली जे परू दका मुँह थक छै छै आँय की भेलौ हन से कहबै तब ना अगर नहीं रहे ओते साकरता तऽ हमर बाप नहीं गछते रहे कोनो सामान अहाँ सब नहीं फाइनल करती रहो बात के आइ सब चीज कऽ कऽ आ बियाह कऽ कऽ हमरा विदागरी करि देलकै हाँकि देलकै एतऽ हमरा जे दशा होइए से हम जानै छी कि रोज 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 साँझ भिनसर उठौना केने दुनू माय बेटा तऽ बाबू के फोन कऽ कऽ नहि कहलियै पहिले तू मुँह बंद कर मुँह बंद कर मुँह बंद कर नहि कान तोहर कान नहि देखऽ चाहै छियौ नहि कान हम क्या नहि गेलै जे हम बियाह करा देबै तोहर ई दशा हेतौ से कह हम बुझने रहियै तऽ हम करतियै एहि घरमे चैन अंगूठी ले से अलगे दशा करैया दहेज वाला पैसा बाकी छोड़ि अलगे दशा करैया तऽ बाबू की कहलखुन फोन केलखुन मुँह बंद कर न पहिले किया कानै छी बाबुए के माथ कते दुखेतौ नहि कहियै कान बाबुए के कते कहिए हमे अखनी बियाह केलकै बियाह के कनियो दिन नहि भेल कर्जा बियाह सब लाधल छै सब दिस से सब बाबू के तिंग रहै छै 10,000 कमाइ छै ओहिमे घरो खर्चा छै सब देखऽ पड़ै से तऽ सबटा ओतबे मे छै हुनको नहि भेलै हन तैं ने नहि देलखिन तू हमरा कहली फोन कऽ कऽ तऽ तहन हम कहितियै मंगला बौआ के जे किया अहाँ एना मारै पीटै छियै आ सासो सासो मारै ओ, छै दुनू माय बेटा। दुनू माय बेटा किया ओ ने बुझै छथिन जे हम कतऽसँ अनतै पैसा बेटी वाला ककरो सुखे राखि लै छै कि दुखे राखि लै छै केतनो कहै आँय? छै जे कुछ दिन रुकथिन ने कुछ दिन रुकथिन ने व्यवस्था कऽ कऽ दऽ देतनि हमर बाबू लेकिन एक नहि हमर सुनैया दुनू माय बेटा अच्छा तू मुँह बंद कर बुझलियै हमरा भेंट होइ छथिन ने तऽ हम कहबै तू नहि काम आ ठीकसँ रहिहे हम जाइ छियौ बुझली काम ताम नहि मुँह बंद कर। कन भी आरो देह पर असर पड़तो, केहन देखै छी सुखा टटा गेले हैं, से कह बढ़िया से रही है। ठीक। बुझलियै, मुँह तू नहि लगै है, तऽ आरो मारतो पीटतो। हमरा भेंट होइ छै ने तऽ हम कहबै। जे होने से। अरे काकी, ये सुनू सुनू लाली काकी। का ना? अब ये गुजरली अहाँके घर लग से। हाँ। तऽ खूब अहाँके पुतोह के कने के आवाज, चिल्लाय के आवाज सुनै ओकरा छलियै। कए दिन से पेट में दर्द होइ छै। ओहो। ठगा देलकै ने हमरा बेटा के। नहि तऽ दर्द होतै तऽ ओना चिल्लेतै, माय के बाप रो, माय के बाप रो करै छलै। ना तऽ तोरा कह के की मतलब? हमरा बुझायल कोई मारे पीटे हेतै। ए, लहरा नहीं लगाबऽ दैया ही कि मारै छलियै पीटै छलियै, पेट में वएह दर्द होइ पूछि छलै। लेलियै, हम तऽ अगने वएह जाय वला छलियै, अगना नहि गेलियै ओहि दुआरे। दोसर के टेटर बड देखै छै लोग, अपन अपन दामन अपन टेटर नहीं सुझै छै लोग ओना के। इएह पुछली ने, बुझले? तऽ गोसा के ला बजै छी। गोसा के तऽ चुम्मा लिअ तोरा। दिमाग में खराब हाँ? है। दिमाग खराब के नाम ले ले ना, सब मुंह में कोई मुता नमकीन लगबौ। छै, सहिए में मुंह में नमकीन मुता छै। लगबौ, सात पुरखा के गाली उकेर कथी नहि देबौ, दिया, झाड़ा गाली फेर नहि देबौ। गाली देखै नहि दै दिया। छियौ। देख- कते बोला चुप, कते? चुप, रे, बेकार कते है। मुंह, कते मुंह गलती बंद के आगे करू। टोकि के। गलती? जे करै छी औरी करू। नहीं देखाइए। आ गाँव जवार में ककरो हिम्मत नहीं औरी देखाबे के। केहन केहन बड़का के तऽ कान में मुत के साइड के ले मोहे के बेटा कोई। एनो लीला होइ छै बियाह करा की देलकै भौजी तऽ मारै छै। अहीं लगे हम जाइ छलियै कि एना रहब, हमर जोगार तोगार लगतै कुछो, बियाह दान करेबै कि अहाँ नहि? तऽ बियाह दान हम अहाँके की करा दियै? एगो के करा देलियै से तऽ देखै छियै गाय गदह भऽ कऽ जे गदह जकाँ ओकरा पीटै छै मारै छै, बुझलियै? के? ओ मंगला नहि अछि? हाँ। आ ओ ललिया जे छै। हाँ। दुनू माय बेटा मिल कऽ आ पुतोहु के मारै छै। आब वही गेल छलियै हम कते दिन पर, कहलियै जाइ छी कनि भेंट कऽ अबै लए, हमरे रिलेशन के छियै, हमर भतीजी एतै, बुझलियै? हाँ हाँ। आ करा देलियै आ हैया देखै छियै गेलियै हन तऽ अहाँके पुत्तेर भऽ कऽ कानै छलै, बुझलियै? बेटी पुतोहुमे कोनो अन्तर छै से कहू तऽ? अहाँके की हम करा दिअ? नहि से हम ओना नहि छी, हम कहियो नहि मारब। आब कन्या अहाँ नहि छी, ओहो कन्या नहि के एकदम पहिले नीचा से ऊपर तक एते प्यार करब ना कि ओकरा हम गोदी में लेके खेलब, तो खाली हम एक बियाह करा दिए, देखियो। अरे अहाँ एखन माथा पर करै बैठा छी, के हम देखियो, नहि करब, टावर नहि, में नहि, बैठा एहन के काज रखब। एहन काज नहि हम करै छी। एहने भौजी काज देखियौ, करब जे कलंक भौजी कपार पर कऽ लेब ककरो बेटी के, ए, जे कोइ जहर खिया कऽ मारि देतै, कोइ फांसी लगा कऽ मारि देतै तऽ हम कतऽ हम तऽ ओहन खुद काज नहि फंसब करब। ओहिमे, से कहू पहिले। आब नहि, जे करा देलियै से करा देलियै। अपन बाप अपना पसंद से केने रहै, हमरा कलंक तऽ नहि हो देतियै, से कहू पहिले। छोड़। आँय? तऽ हम अपने जोगाड़ देखै छी। हाँ तऽ अपने देखियौ, बुझलियै? बहिन तेहिन हेतै छोटका, देखो ना जोगाड़। ए धुजाओ तऽ सबक नहीं हो कोई सुन कल दू दू वाला मोन देखना अपने हो। खट्टा है, ई एकदम मजाके हरदम करै छै खाली। खत्म है एना कही बजले हन। अरे काका, सुनू सुनू। हयो, अखने आबै छलियै, लाली काकी है, ओकरा अगना में गुहा गिंजन होइ छलै, पता नहि बहु पुतोह के मरल के पिटल के की, हमरा नहि पता। वएह काकी भेटलै तऽ कहलै ये अगना में कोने खींचे के आवाज सुनै छली, जेना पुतोह कानै छल। आब इएह बात कहिते मात्र ओ एते गाली बात देलक हन, बताउ, औरत होके की की नहि हमरा केन केन गाली देलक जे हम कहि नहि सकै छी। आश्चर्य छै, माथा तथा नहि छै? आ बताउ, अहाँके पड़ोसी है, कनि समझेबै उमझेबै से नहि? अरे पहिलो दूसरा ने क्लास केने छै जे लोक ककरो बुझेतै तऽ ककरो केओ गारि पड़तै? तू आर केना रहै छ ओकरा नजदीक? हमरा तऽ ओहि लए ई तऽ बड़ा बेकार उचरीन लगै। जकाँ लगै छै, चुड़ैल जकाँ ई बात भेलै। आ गाली दहु के लिए एगो लिमिट है। एते हमरा उधानलक हन कि मत पूछ। एते उधारलकै हँ तऽ अगर मिलते तऽ कनि समझा उमझा दिअ। हम बाबू ठीक छै, मायके तऽ नहि कहबै, कहबै तऽ झगड़े भऽ जेतै। नहि नहि, तऽ बढ़िआँ जकाँ ओकरा बुझा देबै, लेकिन एकरा पर तऽ हम कोनो तरहक शक्ति करब? ककरो केओ गारि दे एते जनानिए छै तऽ एकर मतलब की छै? बताबू। जनानीके लोक नहि किछु कहै छै? नंगटीनी जनानी सुनै के छलै हम शासन पहिले नहि से होइ छै। कि खत्म औरत है, एते गाली देलक जनानियों हमरा। के ऊपर कोनो शासन छै कि नहि छै? नहि गाँव पड़ोस के और कहक कहबै। भैया सब एगो बुझलियै कि दूगो के एना जबरदस्ती होइ छै जे मारते। सुना सुनत, हिनके जाइ छलियनि खोजै लए। हमरा से कोन काज पड़ि गेल अहाँके? केना नहि आब, केना नहि एना बजती? कराल धराल भऽ गेलनि तऽ कहै छै बड़ कनिया घर गेल अगुआ मुँह किधर। बेरी बेरी जे अहाँ कहै छी करायल धरायल भऽ गेल, हमर बेटा उड़ायल गेल रहै कि ककरो बेटी के घर में से उठा के लऽ आयल रहै? बेटी के तऽ छोड़ देतन रहते, बेटा के तऽ करेजे पर चढ़ के थोड़ चढ़ि। देतन ओतै आ के- बेटा सब चलैयो आनले चीज तऽ नीके छलैया। नहि, आनते तऽ बेटी नहि छलैया। छलैया। जे बाप के भाई के पगड़ी लगै जाने अपना चिते ने खानदान भऽ जाइ। फेर कह दै छी जबान सवार के बात कहू। उल्टे हमरा भतीजी के जबान सवार के हम मारतै ना, मारतै ना। सरकार नहि छी, सरकार नहि छी, सरकार नहि छी। हाँ? के तऽ नीके के करै छी, जाइ ने बचाबऽ, नीके के करै छी, जाइ ने बचाबऽ, ना जाहि ने बचाबऽ, बचाबऽ जाहि ने, नहि कहै छी। देखी ने केहन बचा लै छियै से। तू साफ खाना दरवा के तऽ मुँह तोरा भतीजी के जे बुढ़वा ढोंग बेटा लाया लाया उधार के कोनो जाए वाला उड़ी ढंगरी अपन उड़ी ढंगरी बेटो छोड़ उड़ा फिर न छोड़ के अंगना में टांग अड़बै त हमरा अंगना के बेटा टांग दे फाड़ देबो फाड़ देबो चीर देबो उधार देबो। ए सुन, की रामा खटोलबा ई नट बखो जकाँ हरदम तोरा घरमे होइत रहै छै? कथी होइत रहे हमरा घरमे? कथी होइत रहै छै? सुनै छियै तूहो मुंगरी के मारि मारै छहक आ ऊपर से तोहर माय जे छै सेहो मारै छै। केकरा? ककरो बेटी के लए अनलहक आ ओकरा की करबहक जे मतलब जान से मारि देबहक? तऽ ओकरा मारी नहि तऽ कथी करी, आरती उतारियै? किया, कोन तू के कारण? छह? तू के छह? हम के छियै? तू हमर हम तऽ गार्जियन। समाज छियै, गौआं तऽ छियै, तऽ के समाज छै छियै? तऽ समाज बनि के रह, बुझल ने? हँ? हम कहै छियै एगो कुत्ता के लोग मारै छै तोरा हे पद कहै छै, आ तू तऽ मनुख छह, मनुख के किया लोग बुझेतै? आ कैला मारै छै ई नहि तोरा कोई कहलका? से कह ने कैला मारै छह ओकरा? दहेज वाला रुपैया जे नहि दे तै ला ओकरा पीटै छियै, आ सोना बाकी है से ला पीटै छियै, अंगूठी चैन गछने तऽ छलै। सोना बाकी आ दहेज बाकी जे छै से तू ओकरा अपना ससुर के बजेबह, सार के, हमरा सबके बजेबह? ससुर के बजबै छियै, फोन करै छियै, ओ थेथर भऽ गेल है, ओ कहे हम कहाँ से दू, सीधे कहे हम कहाँ से दू। हम सब कहाँ बुझै छियै? एकर एगो निदान कए ले, स्थिर से समाज के बैसाबह, ओकरो बाप के बैसायल जेतै जे यौ दहेज में की केना छै, आ कम बेस छूट मूट कऽ के दऽ दियौ। से बात नहि बुझै छियै अहाँ, जब तक एकरा मारबै नहि तब तक नहि सुधरतै। ई आ नहि। नहि हेतै नहि तऽ एक दिन दुनिया से ओकरा उठा देबै आ दोसर बियाह कऽ लेबै तहन धूमधाम अपनो से। गर्दन में फांसी लागि हँ, जेतौ। जे होतै देखल बुझलहक जेतै। ने? समाज के बुझलियै बुझि ने, के जे चलह। होतै हम देख लोक के लेबै। चिन्है के कोशिश करह। दवाइयो नहीं बीपी के खेने छलियै आ से भाईबा कतनी हमरा से एते लड़ल यार। ये नगरा बेटी निकल, बाप रे बाप, तोरा चलते अब हमरा गांव जवार में जे हमरा देख के छुल छुल मुतै छला से गाल गाल गबैया हमरा लग आ तोरा चलते हम बेइज्जत हो। आगे पाइ मंगेली जे सरकार नहि छै से देलकौ? बाबू कहलकै 6 महीना रुकि जेतऽ देबै। मरि जेतौ जा टुनकी वाला कि हमरा से मुंह में हाथ बाबा के इंतजार करै छौ, हमरा से इंतजार करै छौ, मुंह में हाथ बाबा बुझले की बुझै छै? अखन बिजली के खोता माथ पर गिरल छौ हमरा, तोरा मुंह में की बुझै छै? बुझै की छै? बुझै की छै गे? गै आँ? एकरा मारे के एकरा चल चुगली हमरा के बैठक कैला का चुगली- थाना दरोगा के हमरा धमकी दै छला, हमरा डर है गांव जवार में कोई बजैया ना आ ऊ के लाल गाल गा के हमरा से 1 घंटा फेर ओकरा पकड़ के थोड़ि देली, दांत पर मारता दांत के तोड़ देता अथी से हथौड़ा से। अगुआ के आई खूब नीक से आगा से पाछा से खूब नीक जकाँ धोइतियौ, बुझले? लेकिन हमरा तऽ मिर्गी उठल छौ खाली। हाँ? इहे थेथर भऽ गेली, इहे थेथर भऽ गेली। दिमाग के तोहर काज करे हो। एकरा नहीं बुझाइ छै। ले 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 हाँ, दहो, हाँ। काज नहि कर दिमाग। ये ये जनमल कौ माय बाप तोरा तऽ जन्माबऽ से पहिले सोचलकै नहीं जे बेटी जन्मेलियै तऽ धनो इकट्ठा करऽ पड़त। जब जानै छी कि शुरू से हो आयल है कि बेटी बियाह होबै तऽ धन ओकरा साथे संगे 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 हमरा दिअ पड़तै, तऽ पहिने जोड़ के रखऽ के चाही ना। हाँ, छुच्छे पठा देलकै बेटा, महारानी बनला डीबा तोड़ देबो, ई तोड़ देबो। जब तक रुपया दहेज वाला नहीं लऽ के भी हाँ। आ सोना नहीं लऽ के भी तब तक तू घर में हमरा कदम नहीं। जब तक ना रुक रुक बेटा रुक, 15 दिन के कारणे पठा रहल छियै। पाइ जे सामान सकार छै लऽ के 15 दिन के अंदर चलि एलै तऽ ठीक छौ, अगर नहीं एलै तऽ ओम्हरे रहि जाइ। जो निकल निकल हमरा घर से बाहर। ई कहना जरूरी छलै ने, लऽ के चलि जेतै तऽ कोनो बात नहि छै, नहि लऽतै तऽ 15 दिन बाद बुझि जेबै की दोसर बियाह दोसर हमरा कऽ बियाह दिहे। कऽ देबै। बाप रे बाप, एते सुन्दर बेटा के करी खोरनाठी भेटल छलै, नहि कहै छी।